टाइम बेसी भेल जाइ है आ फुलकी अयबे नहि करी, हमरा टेंशन होइए। फुलकी तोरा आइलू तोरा दीवाना। गई चुप ले, नहीं कुछ बजे, चुप चुप चल। तऽ चल। तेरा ध्यान किधर है, ये तेरा हीरो इधर है, पलाट। गई चल चुपचाप। फुलकी। चल ना। फुलकी, अरे जा ओ फुलकी, रुकू ना। हे चुपचाप चल जा, हमने चिन्ह छी क्या छी से। हम चिन्है चल, छी। चल। सुनू ना यौ फुलकी, तो भाई एगो बात सुन ले ना गे। गे बहुत हल्ला पारी हो जाइ ना कनका। गे चले के नहीं, चल चुपचाप चल। हे हे नहीं रुकबै ये, कोनो बात नहीं, अखन त स्कूल के टाइम है तो भाव नहीं देलकी, नहीं ट्यूशन टाइम में तो भाव देबे करते। कोनो बात नहीं, अखन तक कतऽ जाओ, जाइ छी खाय आब। भौजी लाउ तऽ खाय ला। कहे? खाय ला दू ना। तो सवेरे खाना केकरा घर होते बन गेल से खाय ला चल एलियै अहाँ? बनल हो कि नहीं बनल हो से मात्र कहना। दाल भात भ गेल, तरकारी चढ़ल है। चढ़ल है। खाली टाइमे देखै छी कैला। ए, वो ने काम रहे है, 3-4 घंटा से बाकी है, कतऽ जाओ? ये कथी भेला, कथी औरी बना गिने छियै? इहे सोचे छे कि 3-4 घंटा केना के टाइम कटते। कैला कोनो मीटिंग हवा कतौ? मीटिंग नहीं, लेकिन जरूरी काम है। सुन न भौजी, भ जाइत नहीं पूरा खाना तो हम ओइले बैठल छी, हल्ला कऽ देब। आ घर में कथी है, अरे नहीं बैठ सकै छियै? हमरा अइले केना ने केना मन करिया। ये दैया एकरा कथी भ गेल? ये स्कूल नहीं जाबे यार। भाई खाना बनल है नहीं त कतऽ से जाओ? ये बन गेल है दाल भात अचार, लोग खा के नहीं जाए है। देखी त आ कोनो छाड़ा मारा कर दे त चलू त चल घूमे लागी त टाइम देखैत रहती, बोल कखनी टाइम होता जाइब नहीं जो पढ़ा हमरा कथी है। आरु तोरी के हमरो गांव के बेटी सब आब पढ़ऽ लगली ने, आब हमरो गांव में उन्नति होती शिक्षा के। के है ककर बेटी, आब दै छी पूछै छियै। ए बुआ कतऽ? स्कूल गेल छली भैया। आइ हो, तू तऽ शहर में रहै छ नै? हाँ बुआ, तोर नाम छमकी हो नै? हाँ भैया, हमर नाम छमकी है। आ, बैठ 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 त। बैठी। कतऽ गेल छल, कते क्लास में पढ़ै छ बुआ तू, आ तू कते में पढ़ै छ? हम पढ़ै छी 3 में। जो फुलकी कते में पढ़ै छी कहि न भैया के? हम 9 में भैया। ए 9 में, बहुत सुंदर बहुत सुंदर। हाँ बुआ पढ़ लिख, पढ़बे लिखबे नहीं तो बुद्धि के विकास होतौ, कतौ लोग से नहीं ठकेबे, बुझली कि नहीं? अभी जे नहीं है पढ़ल लिखल ई गुह के कीड़ा बन के रह जाए, एकर कतौ वैल्यू नहीं है। हाँ भैया तू कते नीक बात बजै छ। एगो बात कहियो? कहियो के फुलकी? कोन बात? ये छाड़ा वाला बात। चुप चुप, तू कहै छी भैया के, हे भैया हे हम सब पढ़ अबै छी ना, हे एगो छड़ा कथी करी फुलकी के यौ यौ। आय हाँ बुआ फुलकी। हाँ सब दिन स्कूल बेरने आ ट्यूशन बेरने हमरा हल्ला करैत रही। नहीं कोनो बात, तोरा एकरा से बातचीत करे के मन ह? नहीं, हमरा पढ़ल लिखऽ के मन ह। पढ़ल लिखऽ के मन छ नै त एकटा बात हमर सुन ल, कोनो लफुआ के देखै छ त रास्ता काटि के चलि जा, ओकरा जरे मुंह नहीं लगबो, बुझल कि नै? हाँ भैया हम मुंह नहीं लगबै छी, तैयो यौ यौ करैत रही। ओहने सार सब करैत रहे, बुझल कि नै? तो सब बढ़िया जिका पढ़, देश के भविष्य छ तो सब, जा जा। हाँ होते ल। हे भैया हे तू बड़ बढ़िया बात कर लगा, लफुआ के कमी नहीं है दुनिया में। माय गए? हाँ। आज मैं स्कूल नहीं गेल? हाँ गेल है कि हाँ गेल है। तो फोन केना केने है, मास्टर बोलू गेल नहीं है? गेल है। ये तो तोरा से गए लवली आ गया था सार के। अर्जुन कहाँ स्कूल गेल है? नहीं। ई कहीं गेल है? आ फोन करे मास्टर कहीं नहीं गेल है। नहीं गेल है, के कह गेल है? गेलै या ना? देखियो कते झूठ बाजी हवा, कते गेलै हां देखनी आइले या आ त खा लेल क्या फेर भाग गेलियै। टाइमे देखै चले खाली। टाइम देखै चले, कतऽ गेलियै त? देखिए संगियो साथी से कते गेल होते ना, लेकिन पढ़ नहीं गेली हम बुझै छी। देख my, तोरा गोर लागे कहै छियौ, तू हमरा दुविधा में नहीं पार, छड़ा के नाम कटा दै छियौ। कटा दियो, ढवा के लगतौ झूठ के। नहीं गेल होती कहूं। त केना कहै छी तू गेल हेतै? सपोर्ट करी। धिया पुता है नहीं, कनी खेल कूद लगले होत। आहा, आब धिया पुता है ना, सार के पढ़ टाइम ओकरा हम खेले ला दी ना। आय साँझ भोर खेलबे करी। कथी करबी तऽ ओ बच्चा है ने, छोड़ि दे ने, आइ माफ कऽ दही ना। माफ कर दियो ओकरा हम। कते हुरलक वा? ओते यत्ते आ फेर पर्सनल के यत्ते आ तब पानी पी लेल के कह भौजी हम जा छुआ। सार के पैचो गेल होते ना तो सार के हम घींच लेबे, तू टेंशन नहीं ले। एकरा बोली पर हम ओइ सर के छोड़ देबे, चार नाप लेबे। से हमरा बेटा के नहीं मारिए। नहीं मारिए त कथि कर ओकरा? आय बौआ है कति बौआ रे बाबू रे सोना रे, पढ़ा जानी खेलू से कहते। अते खलकै से तू कहै छौ अते खलकै। खियलियो हम देख लेलियो ही अते खलकै कि अते खलकै, खलकै तब ने कहै छियै। अतबे तऽ हमर बेटा खाइ हब। ओतबे इहे करते अहाँ के दिन में जाके झूठ बजते। तोरा बेटा बेटी होतौ तऽ हम देखबौ कते दुलार करै छी आ कते पिटाइ करै छी। हम मरबौ थोड़े, हम तऽ सब लीला देखबौ तब मरबौ। सारा जेना कहू फुलकी के हम I love you आई तऽ कहबे करबे। नहीं अभी है, जखनी अयतै सार के छाती पर हाथ हलेबै, सुरदानी कहि देबै। सारे ना डरेबै तऽ हम फुलकी से प्यार नहीं कर सकबे, आ हिम्मत बांधि के कहबे करबे। गे फुलकी गे, गे निकल ना, लेट हो जाए। तखन से घर में घुस लेके घुस ले रहे। चल ट्यूशन पढ़ा। कथी कहना छल तो अपन पापा के कहलिया? गे तू जे कहना छल से तो हम नहीं कहले अपन पापा के। गे तू केहन छे, तो अपन पापा के नहीं कहलिया? कथी सोचती पापा कहबी तो? तोरा जिसको तोरा बड़ बढ़िया लगता। केना बढ़िया लगते गे? पापा के कथी कहबी से सोचाइयो। तू टेंशन नहीं ले, तोर पापा कहता हो हां बारी में। चल तोरा पापा के हम कहै छी। दल बहुते भ गेल है, बढ़िया जगह फोड़ फाड़ के आ प्याज बिया रोपि देली। आओ एने आबा ना। कथी भेल? एने आबा ना कहै छियो। कथी भेलौ? कथी पाइ मंगे हूँ मास्टर? मास्टर पाइ नहीं मंगी है, एने आबा ना एगो बात कहै छियो। कथी भेल? ए तोरा बेटी के ना छेरी रही हो। के? ओइ बका छाड़ा लफुआ सब। हमरा बेटी के छेड़ैत रहे है। हां कथी कहै यौ यौ एने आउ ना। तो सब सही बात बजै छै, सर के ओकरा छेड़ा देबै। हाँ पापा हम की सही बात कहिए, हम दुन जाइत रहे छियै तऽ ट्यूशन टाइम नहीं स्कूल टाइम नहीं हमरा सबके डिस्टर्ब करैत रही। कतऽ रही उ छौड़ा? सब दिन रही ओइ छौड़ा? हाँ वही फील्ड रही। ओतै रहे है? हाँ। चल चल ना सर के हम नहीं बत्ती तोड़ि देली तऽ फोन कह के लागी हमारा बेटी के पढ़ा जाता जिसका। सार बेटी बुझाइ ट्यूशन नहीं गेली की? अते दिन तक चलि आयल रहे है, फिर चलि एलै। चल तकै छी तऽ चलि अबै। कमान Arjun I love you. Phulki I love you. पापा ए भाई पापा के कैला हल्ला करै छी? I love you two कहू ना। सार के अनहै जिका थोड़ि देबै। पापा खपा नहीं करू, हम अहाँ के एते मेहनत से I love you कह लिया। I love you. कथी बजै छी साहब? टिनहा हीरो बन जा जा, चश्मा लगा ले, धिया पुता के जिसकाबे जीरा, धिया पुता के जिसकाबे जी पढ़ा जाय है। हैं फोड़ देबो, हनुमान जी बना देबो सर रह गदा लगा ठार भेल। के फुलकी अपना से त मार खिया देलिए, इहो छड़ अपना से के मारतो। मारू कान देख न पापा मारी है। की मारो तोर से का पढ़े लिख सके नहीं है? सब छोड़ छाड़ के एकरा लड़ै छी। हैं इसका छोड़बी कि नहीं छोड़बी? ना हम देखै छी बत्ती बत्ती जी का फाड़ देबो। तोर के हस तू मारी छौ? रे सर ओकर बाप छियै हम। गलती भेल चाचा, वही वही भी में नहीं हम पूछ लिया। कौन भी? हम मैथ क्या इंग्लिश क्या थी पूछी चलिए पूछलन पूछ। रे सर इंग्लिश और मैथ के पूछबे तो अपना साथी संगे से पूछबे कि हमरा पूछबे रो। हौ अंकल ई पढ़ू नहीं जाए त कथी पूछती मैथ साइंस के हुमा? अरे कोई पढ़ू नहीं जाय छी, एहे सब में घुरिया जाय छी। यही सब में घुरिया जाय। ओ बाऊ आई फोड़ देलक ओ दादा। अच्छा ओ ओ चाचा ओ चाचा कथी कहै छ? फुटला फुटि गेलै। और वाला करबी? नहीं नहीं नहीं। कोनो धिया पुता रोड दऽ के पढ़ा जाय है तऽ नहि जिसकाबऽ पड़े। आ तो जिसका छी जो जो पर आब लगे छी। भैया ओ लगे छै, आब आब नहीं डर होती, लगे छै। माँ कसम नहीं होती। जगह जो पर आ कोना लफुआ छौड़ा कहतौ कुछो जिसका तो हमरा आबि के कहिया केना एकरा हालत पंचर कर लिया। नहीं होती आप ओहने पंचर कर देबै ओहू सार के। तो सब खाली केकरो से मुंह नहीं लगे है, कोनो भी समस्या होतौ तो अपन गार्जियन के जाके कहिए। सर गोटी टेबलेट खा का आ सर एकरा सबके रवैया लागल है। रे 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 पाक लाइन गेलिए कत कत टंडली करै छलियै आय? भैया एक्सीडेंट भ गेलै हो, टंडेली नहीं करै छलियै। कत एक्सीडेंट कर लेले रह? साथी के मोटरसाइकिल पर से गिर गेल। सार त साथी के मोटरसाइकिल पर तोरा क्या दिना कनी सुसाइड देने छियो। ई त देखी त सर टूटे गेलो। इहो सार सीधा करे लगे लियो, दू टुकड़ी क के हेते। सब सारी पढ़ा के नतीजा हो, पढ़ा नहीं जाय छै आ गुल खेले जाय छै सार साथी संग त हुर हार पर वही के नतीजा हो। अब जेबे सब दिन जेबे पढ़, जेबे पढ़ सब दिना। हाँ देख अब कहियो नहीं स्कूल छोड़बे। पढ़बे लिखबे त बड़का आदमी बनबे, नहीं त सार चोर उचका छरार देखे छी। कोनो छौरी के पछा पड़ल रहे त सार, कोनो रहे गांजा के पछा पड़ल त कोनो टैबलेट के पछा पड़ल, ओहने पढ़ के मरबे सार। कोनो सार के पछा नहीं करब बाब, आ कोनो सार बेटी सबके वेटिंग करब, सिर्फ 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 पढ़ाई करब हम। हाँ सार पढ़ाइए नहीं करबा कि सार तोरा सब दूधा सा लिखा देता। सार कमाइल हमर उड़ा ले सार उड़ा ले। एते दिन सार के हटे डटे छी रे, छाड़ा संगत जने नहीं जो सार रे कह दी छी सर के नाम चढ़ाइए देती, नहीं तो सार के है बोली पर कटवा देती हम।